जय भोले। जय शंभू बाबा, प्रणाम। अच्छा, आशीर्वाद। प्रणाम बाबा। आशीर्वाद, आशीर्वाद। बैठो बच्चा। आहा। और सब समाचार ठीक है ना? एकदम ठीक। सब ठीक। अच्छा। अपन बताओ बाबा। अरे हमरा तो क्या है, कभी यहाँ है, कभी वहाँ है, कभी उस मंदिर पर है, कभी उस टोला पर है, और न तो कुटिया है ये है। हाँ, है ये है। और सब अच्छा सामान लाया है? हाँ हाँ, ना ना ना। लाए हैं बाबा। उन सब चीज में कमी नहीं करते हैं, अपना में सब चीज रहबे करता है। जम जाएगा, जम जाएगा। ओरिजिनल माल है ये, पूरा देसी वाला है। ये हो जाएगा। हो जाएगा ना? हाँ, हाँ, हाँ। ऐसे लाते रहना, आशीर्वाद हमसे लेते रहना। ठीक है, ठीक है। बहुत जल्दी बियाह हो जाएगा। इधर है। हाँ, हाँ, हाँ। ये, हाँ। इसमें ठिकरी नहीं है। ठिकरी अरे हो जाएगा ना, देखो ना कहीं पर। बाबा। हाँ। हाल हाल कीजिए। हाँ हाँ हाँ, हो जाएगा, हो जाएगा, हो जाएगा। हाँ, ठीक है। ठीक माल है ना? बाप रे भाई, कहाँ से लाता है ये माल? तो बहुत दूर से लाते हैं, लेकिन भरे किराया बहुत लग जाता है। अरे क्या करे। उसका चिंता नहीं करो तुम। और सब है ना बच्चा लोग टोल में? हाँ हाँ, है ये है। बाप, तब तो हो जाएगा तब। रुको रुको रुको, खैनी नहीं है मेरे पास। अब यही डालने दो, पहले पहले ये काटने दो इसको। आप बूढ़ में काहे दिक्कत करिएगा, लाइए हम ये काट देते हैं। अरे हम बनाता है ना, तुम लोग काहे चिंता करता है। देखो जब तक हम हैं तब तक तुम लोग का कोई गम नहीं है। नहीं नहीं, कुछ चीज का गम नहीं है। समझ गया ना? हाँ हाँ। भोर साँझ दोपहर 3 टाइम हाँ। आते रहना। हम लोग तो है ये है ना। आप भगवान का प्रसादी खाते रहना। हाँ हाँ। रुको रुको रुको। घर पर हम लोग कर कहाँ रहे हैं? अब अस्थिर अस्थिर करिए ना, कोनो चीज का घर पर नहीं है। पानी डालने दो। पानी डाल के थोड़ा सा पिछलने दीजिए। देखो ऐसे एकदम लट्ठा हो जाएगा। तब तो बम बम हो गया। ऐसे बनाता है। घर में कोई मालूम नहीं ना है किसी को। है वो सब गप कहाँ देते हैं मालूम होने के लिए। हाँ, घर में मालूम मत होने ना। देना। एक्शन, गजो के देखो। कट। राम शंकर कैलाशपति जय भोलेनाथ। ये बुद्धि सबको हजम हो जाना। कमाते हैं तो खाते हैं, किसी के यहाँ नहीं जाते हैं। बम बम भोले। बम भोले। माल जा रहा है ना? माल ऐसा की करै छी रे अर्जुन? कथी करै छी ऐसा? गैतैया गैतैया भांग पियै छी रे। उठता। हम का पी लिया? त ऐसे कथी ला बैठल छी महाराज जी गांजा भांग खाइ देखी त? हाँ महाराज जी, कनको लाज विचार नहीं लगी है यार? क्या हुआ? धिया पुता के बैठा ले ले है गांजा भांग पी से। क्या हो गया? क्या हो गया, क्या हो गया? हमने पी लिया। त कैला जे बैठल से कहता? वो ने बैठल छली। वो ने आगे माए कत कर छिए? या भांग का गांजा कोची पियो। करै छियै? कि त यहाँ गांजा पिए। गांजा का पिए छे? अरे गांजा नहीं पीता है ये लोग। अरे ये लोग गांजा, अरे ए, हम पर ज्यादा उंगली उंगली मत कथी दिखाना। ने? तू एहने मंदिर के अगाड़ी में पूजा पाठ करो अभी है, धर्म करो अभी की बिगाड़ी टोला मोहल्ला के। अरे हम पीता है, ये लोग नहीं पीता है। ये लोग नहीं पीता तो केला बैठाता है? सबको बैठा के पिलाता है। प्रसादी, प्रसादी देने आया था। प्रसादी देने आया था, एना में हिसका बिगाड़ती कि ना? आई देखल के काल भले एक छोटा मारते तो दिन पर दिन बिगाड़ते हम अरे बेटा। वो सब कुछ हो बात नहीं है भगवान। गजब मारबी त की भल भोलेनाथ के प्रसादी ना। भोलेनाथ के प्रसादी है ना? भोलेनाथ के प्रसादी कहाँ दुना बसा के धर ले ले पंडित जी रहे ही ना, जो दूटा बच्चा के बुद्धि निक सिखाबे जाता है। त कैला आबी है आय? रिक्शा लगल हो त ई तब ना ज्यादा आबी है। कच कच करेगा तो अभी जल छीटेगा, भस्म हो जाएगा। ये भस्म हमरा करे। भस्म करिए। हाँ। हम काली छिए, छेद जे करबो ना त भूरा में मुनतो से कह देलियो। ऐसा कैसा अपना भगत रूप नहीं चलाता होता। है, कैसा और कैसा किसी को होता बोला है। नहीं जाता है। टंगरी पकड़ में घिसियाबो ना कत कत लजबे ठेकाने न रहतो। अरे ढोंगी बहुत बाबा बड़का पाप लगेगा बाबा जी, साधु को ऐसा केहन के करेगा तो। पाप ढोंगी बाबा छा, पाप हमरा लगैया। आब साथ कतो नहीं है, बुझले ये कि ना? चुप ना। ये कभी आबाजी है। ए कौन है ये? मम्मी। आ तुम्हारा कौन है? ई हाँ सिस्टर। सिस्टर। अरे था हम कुछ नहीं किया है, ये लोग आया किछो हमको। नहीं के हम टांग पकड़ के घीच देब, हम कह देले बाबा हमरा सब के बाल बच्चा जे बिगाते तोरे नाम लगती गांजा भांग के। छिड़ ले जा। छिटा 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 छिटा। हां बाप कथी रे बाप, भऽ गेलै? जरि गेलै, कथी राख भऽ गेलै? बनि गेलै। आँय, कथी भऽ गेलै? अखने अरे बाप रे के बाप। मजा आइलो? ए ओना कैला करै छी? ए, बचाओ ना रे हमको रे। ये छोड़ दे। छोड़ दे रे। अरे बाप रे बाप। टिक्की नोच लेबू हम, हां। हां, सब मोछ दाढ़ी नोच के यार फेंक देब, हां। आ गाजा लेखा हम सब सुरैक देब। दिमाग नहीं है, साधु महाराज जी को ऐसे किया जाता है। साधु महाराज जी तोरा संसन बहुते है, बुझला कि ना? तोरे संसन साधु महाराज जी के लका दोसरो जे वाह, फेकाई देखी है। त। ए ओना कैला करै छी? छोड़ दे रे। गई। फेंक बड़ा दे। प्रसादी है। ये महाराज त अरे ये अरे बाबा बाप। का बूटी है, कुछ नहीं होता कते है। दुख काट काट के तोरा हम एते बड़का कैलियो। बाप के गेला भऽ गेलो 9 साल 10 साल विदेश में, इतने टाके रह त गेलो न फोन करियो न आबै हो। दोसर में काम काज के हम तोरा पढ़ाबै छी लिखबै छी, ये गांजा भांग पिए लागे से कहिया पी लिया सुंघिता। पी लागे न फेरो तू एकरा लग कैला लगे से कह, ओहिने एकरा बैठे- जर तू कैला लगे से कह। बैठा लिया। बैठल है त इहे न बाबा लग बैठिए रे। स्कूल में जेबे त मास्टर लग बैठ, ट्यूशन में जाइ छै त मास्टर लग बैठ, नीक नीक अब आदमी नहीं लग बैठबे, चल घरे। चल घर। चिकन बात कहै छै त एक दिन बुझि राख, एना जे करबे त हमहूँ छोड़ के चलि जेबौ रहिया नाथ। नहीं अबे चल। नहीं अबे कि ना? कान चल, पकड़, चल। कान पकड़। खो भोला बाबा के गाड़ी में जमाई के बाद एहन काम नहीं करबे। आज के बाद नहीं अबे चल। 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 अरे आइ के बाद जे अइले ना त टंगड़ी तोरा चिरबाओ। बाबा ढोंगी बाबा के सबके सिखाबै छी तू हे, बुझले ओना कि कैला करै छी? चल ना। चल। बहुत बड़का पाप लगेगा तुम लोग को भगत, हम कह देता है। हम किसी को नहीं बुलाने जाता है, सब अपने पास मेरे पास आता है प्रसादी लेने के लिए। कोई प्रसादी लेकर आता है, कोई सीधा लेके आता है मेरे पास। नहीं नहीं, अब हमको लगता है यहाँ से आसन तोड़ना पड़ेगा। बहुत यहाँ पर पढ़ा लिखा लोग है, बहुते है। चलो बाबा दूसरे जगह। अरे जमता जोगी बहता पानी, यहाँ नहीं हुआ तो दूसरे जगह तो होगा ना। कम से कम पैसा तो बचता है, बूटी तो लेके आता है। चल लिया अब।